ई वीडियो काल्हिके हइ, सोम दिनके, जखन हम नहा सोना कऽ तैयार भऽ गेल छलहुँ हेँ मन्दिर जायके लेल। अंशके बोखार लागल छनि तैँ हम भोरमे नहि जाकऽ साँझेमे गेल रही, उपास छलै। मिथिला देखियौ, आइ सोमवार छै तऽ अहाँ सबके तऽ बुझले अछि, सोम दिनके जे छै से सोमवारीवला पूजा रहै छै। तऽ हमहूँ नहा सोना कऽ तैयार भऽ कऽ आओर हैया पूजाके थाली देखियौ लऽ लेलहुँ हेँ आओर आबि गेल छी मन्दिर। एतऽ बहुत सुन्दर काली माताके, भोला बाबाके, सब चीजके मन्दिर छै। तऽ ओतय पूजा करऽ लए तऽ सोचलहुँ एखन कुकिंगवला वीडियो अपन तऽ देखा नहि रहल छी, तऽ जे कऽ रहल छी वएह अहाँ सबके देखायल जाय। हर हर महादेव। तऽ हमर सबके घरके बगलमे ही गंगा छै, ओहिके बगलमे बहुत रास एके सङ्गे मन्दिर छै। तऽ ओहिमे काली जीके बहुत पुरान मन्दिर छनि आओर ओहिके बगलमे नवग्रह मन्दिर छै। लेकिन वर्षा हुअ लागल छलैए तऽ हम सीधा काली मन्दिरसँ दर्शन करैत भोला बाबाके पूजा करऽ लए चलि एलहुँ। आओर एतऽ भोला बाबाके देखियौ पूजा करै छलहुँ हेँ। साँझमे श्रृंगार भऽ गेल छलै ने, तऽ एहिठमन ई भोला बाबाके जल नहि झाड़ऽ देलक, तऽ बगलमे एकटा आओर भोला बाबा छलखिन, हुनका जल ढारि कऽ चन्दन ई सब सबटा फेर हम एतऽ लगा लेलहुँ, किएकि प्रसादियो हमरा उसरगऽके छलै। आओर ओना तऽ जे 16 सोमवारी करै छै ओकर पूजा जे जतऽ रहै छै, 16 सोमवारीके नहि होइ छै, लेकिन लगेमे मन्दिर छलै तऽ माँ कहलक कि मन्दिर जाकऽ जल ढारि आबऽ। तऽ हम जे छै से अपन प्रसादी तरसादी नॉर्मली जेना सोमके पूजा करै छै तेना कऽ लेलहुँ, किएकि उपास तऽ करहेके छलैए ताहि दुआरे। आओर बहुत नीकसँ पूजा पाठ भऽ गेल। बारिश होइ छलै बाहर तऽ मौसमो भी बहुत नीक छलै। आओर बौआके सेहो 3 दिनसँ तबियत खराब भऽ गेलै, हालाँकि वायरले छै, लेकिन माँके मोन तऽ बुझिते छियै कि बच्चाके कनिको छींक होइ छै तऽ ओकरा चिन्ता भऽ जाइ छै। तऽ अंशोके लऽ गेलहुँ, कहलहुँ गोर लागि लेथिन कनि, आओर प्रसादी उसरगि देलहुँ साथमे। एकटा आओर कनि नीक खबरि आयल छलै, ओनाही छोट छोट चीजसँ खबरि भऽ जाइ छै। तऽ हम ओतऽ जे छै से बहिन मिठाइ भेज देने छलै पुणेसँ, तऽ ओहो प्रसादी हम उसरगि देलियै। ओकर बाद घरमे हम थाली सब राखि कऽ हमसब बगलेमे लक्ष्मी मन्दिर छै जेकि ओतऽ पहुँच गेल छलहुँ हेँ हमसब देखऽ लए। ई मन्दिर जे छै से खिदिरपुर यानि कि अलीपुर एरियामे पड़ै छै आओर 9 बजे राति तक खुलल रहै छै, बन्द भऽ जाइ छै। तऽ बहुत दिनसँ इच्छा छलनि हँ अंशके आओर हमरा, तऽ हमसब सोचलहुँ चलू घुमि आबै छी। तऽ हमरा सबके घरसँ बस वही 15 मिनट लागै छै, 10सँ 15 मिनट। ओतऽ दर्शन केलहुँ, फेर कनिके टाके बन्द हुअके समय भऽ गेल छलै, तऽ हमसब कहलहुँ जे कनि अहाँ सबके सेहो झलकी देखा दी, अहाँ सबके भी दर्शन करा दी। आओर ई लक्ष्मी माताके मन्दिरके बहुत मान्यता बेसी, बहुत बेसी मान्यता छै। सङ्गमे मन्दिरमे बहुत ही शान्ति रहै छै। तऽ हमसब 2 मिनट बस डाँड़ मोड़लहुँ, दर्शन कऽ कऽ आओर मन्दिरके परिक्रमा करैत, जाहि परिक्रमाके अहाँ सब एखन वीडियो देख रहल छी। आओर देखियौ ओकर ऊपरके इंटीरियर कते नीक छलैए। तकर बाद हमसब वापस आबि गेलहुँ, आओर कियाकि 9:15 के आसपास भइए गेल छलै। ओकर बाद घर आबि कऽ फलाहार केलहुँ। जय लक्ष्मी माता कमेंटमे लिखब जरूर अहाँ सब। फेर भेटै छी नया वीडियोके साथ। बाय, जय मिथिला।